गे कतऽ गेलै गे मौगी? गे दैया कुर्सिये पर बैठल है सब काटि के मौगी। की मन हो तोरा बुझाइ हो गे? आँय? हमरा नौकरी करे के मन है। हमरा सबमे नहि करही नौकरी। तोरा की मन हौ? हम नहीं काज करबे, हमरा नौकरी नौकरी नहीं करी हमरा सबमे। ले खाना पका के राख, हम अबै छियौ खेत से। एते। भौजी छै। हाँ, की कहै छियौ? खाय लागी दीदी। कतऽ से खाना दू? खाय के नहीं घूमा टाइम टाइम नहीं मारे। घर में से। हाँ। तो खाय लागी। खाना नहीं है बनल, जाओ भैया के सब खाना बना के दे। रे भाई चल ना, आपका दिन तक में दू ना। कतऽ से खाना बना ऊ के है? वो पानी नीचे नीचे हमर दोस्त है। कौन दोस्त? नंगहरुआ नंगहरुआ। बाप रे बाप, एतबे टके यो भुखाइल है। जो खाय हम लागी। खाना नहीं छी बनेने, भैया के कहबै टंटे नहीं कह के अइबे करत से। चूल्ही वो नहीं फेकाइल है। तऽ काज कर। हो बाप, मतलब भनसा नहीं होता है? नहीं। मजदूर जाइ छै भैया। हाँ, कह दियौ के जा। चल दिया चल। जा। चमकै छौ तोरा कान टेबल। कथी भेलो भाई? कथी भेलो? लूडो लूडो। खाय ला भाई, खाय ला नहीं देलकुआ? नहीं। कैला? खाय लागे छै त नहीं त कथी दे मन काम भर दिन चल, घूमे चल, रहब। चल कथी बुआ देला कनी है? चल, खाय ला तैयार देलिए। आ घर में कथी आनि कऽ धऽ देने छै? हम कथी बना कऽ हुनका दिए? सब चीज तऽ देबे कर छै हम। कथी बना कऽ देखो तऽ अहाँके चूल्हो फटले है ना बर्तन है ना थारी है, कतऽ गेल कतऽ नहि, के लऽ कऽ गेल नहि थारी। हमरा बुझा कुछो कहऽ चाहै छै अहाँ, कथी कहऽ चाहै छै? कथी हम अहाँके कहू? अहाँके पहिले से मालूम है कि हमरा नौकरी करे के इच्छा है। आइ गए तो नौकरी करबे? तऽ हम नौकरी करे तऽ हमर गाँव समाज में टांग पकड़ के नदी में फेंक दै छी। गाँव समाज के डरायब ना तो डराइते रहब, कब तक हम पीछे आइ ने काल्हि ककरो तऽ लड़ाई लड़ही। अभियो हमरा देखी काग हाथ में लागल है, हम खेत में से लिया। खेत जब में हम से छी लेके कमाए आएब, वाला। कतऽ से घुमि के एले से हमरा थाह नहीं। हम छी कमाए वाला तऽ तू जीबे नौकरी कर आइ तो नौकरी कथी कर। कमा के अहाँ दै छी? घर में कथी पुगे है? धिया पुता के कोन खाना भेटैया से बड़। तोरा शौक चढ़ियो रे? हाँ, हमरा शौक चढ़े। नौकरी करे जाए है नौकरी, चुपचाप तो भनसा कर, बुझली ना? हाँ। आ बेसी नहीं सोच नौकरी करे के। हाँ, कथी ला नहीं हम सोचो? हम छी कमाए वाला आदमी। हाँ, जाओ ना तऽ ले। देखै छी। खसियो बेचऽ के है होली में, आब खसियो बेच लेबै। होली अभी खसी बिका जेतै आब जे कथी कहू भैया छ? हाँ भाई। कथी उ खाइ के बात करो भौजी के कथी कहलिए खाइ कहियो भाई? चिंता नहीं कथी। तोर भौजी तऽ बड़ बड़का बात करै छौ, हमरा तऽ कुछो नहीं पता कहै छै तोरा हम कहैत रहियो हमरा हमरा गाँव घर के कन्या कला जनकपुर वाले छै, जनकपुर वाले, जनकपुर में देखलहो कि नहि केना होइ है। बहुत पछताइ छी भाई। टाँग पकड़ माय कऽ। कहाँ? माय खेत लगे। तो तोरा कथी कहलको? तू गेल कह खाय ला, खाय ला दे, खाय ला दे। हम कहले खाय लागे दू भौजी, तऽ कहले है कतऽ से दू खाय लागे। तोरा भगा देलको भाई? हमरा हमरा भगा देलकै नहि कोनो बात, हमरा दोस्त के गला पकड़ लेलकै। कथी कहि हमर तऽ बाते नहीं मानी रहो तोर भौजी तऽ। टांग बांधि दै छै चट्टी के बोरा में धऽ कऽ, नौकरिए नहि करतै। ओना नहीं करते, हम बिना रहबै ओना फेंक देती तऽ। भौजी वाला बात। माय के आब हम माय से पूछै छी तऽ कही नौकरी करब, नौकरी करब बहिन तऽ हमरो। हाँ। नहि करबा नौकरी, बुझबे करै छौ ने। ठीक है भाई, ठीक है, ठीक है। अच्छा नहीं गया? खेत में गेल छै। ई मौगी तऽ बड़ भाई बात करी, भरोसा करी कुछो कही हम नौकरी करब, हमरा तऽ कुछो नहीं फुराइ हो। कथी करबी एकरा? आब तू आब सोच न, जे मन हो करऽ के से कर। ठीके है। देखी मुखिया काका से हम जाइ छी पूछऽ, मतलब एना एना करिहे तऽ बात बाद में पूछ कऽ। हाँ, पूछ के आ जा। भोटले हम जाइ छी पूछा, किनका तऽ भनसा कर दे भाई सब। देखिए एकर दोस्तो आयल है, देखै छियै सबके जाइ छै भैया भैया घर खाइ ई सब भनसा मौगी तऽ हमरा ले खाना नहीं बनेले। ले हम जाइ छी मुखिया काका लग। हो मुखिया काका। कथी भेलो? नहि छो। हाँ, बुआ तो कतऽ जाइ छी? बाबू कहाँ? हम जाइ छी मेला देख, हम पापा वहाँ घर में सुतल। जाओ तऽ ना बुला दी, जा बुला दी। हाँ, अभी छो, बोला दै छियै। हो पापा, आओ, बोलबै छो। बुआ, देखो ना के छो। मुखिया काका सुतला था, सुतले था अभी तक। सुतले छली। बैठ, मचा दे पूरा, बैठ। बोल। समस्या एगो लग हम अइली अइली गा। कथी के समस्या? अब केना के कहू अहाँके, हम हमरा तऽ बड़ भारी बात बुझाइए। कथी बोलो, कह न। रामपुर वाली है हमर से कही मतलब कि हम नौकरी करबे, बढ़िया बात बुझाइ छौ तोरा? नौकरी करब रे? अपना गांव समाज में के नौकरी करे है? कौन लड़की नौकरी करी देखी त आँख पसार कर ना कर जाहु के सीहे कहै छौ, ओकरा बुझबे नहीं करी। रे तू कमाए वाला छै कि नहीं अखनी से कह त? हट्टा कटा जवान छै, हम कमेबी नहीं, अभी कमाए वाला छी हम। तू बेटी पुतोह केना नौकरी करती से कह? यह बात तो है, ठीके कहै छै। कथी कहियो ओकरा त हमरा? तो ओकरा समझबही बुझबही, कहे हमरा गांव समाज में क्यों नौकरी करी है, बेटी पुतोह सब नहीं तू नौकरी कहै करी छौ है। तऽ ठीके है, तोरा तऽ तोरा लग चलि लोग एने पूछब, ओ गाँव घर में बुजुर्ग के घर है ना, सब तो आदर करै छौ तोरा, पूछब चलि ले तोरा विचार सब नहीं करत है? नहीं कर नहीं। ठीके है, जाइ छियै हम। आ नहीं मानते तऽ टांग हाथ तोड़ के हम धऽ लेबै घर। नहीं नहीं, वहन काम नहीं करे, वहन काम नहीं करे। बेटी पुतोह है वह, समझबही बुझबही। बड़ भारी बात बुझाइ तोरा। ठीक है, जाइ छी राख, हम जाइ छी। जा। भाई, बड़ भारी बात भऽ गेलै। कथी कहलको मुखिया काका? मुखिया काका तऽ साफ इनकारे कऽ देलकै। कथी करबै आब? आब कथी करबै, केना होतै से विचार करू। बड़ भारी बात है, मौगी कऽ देलकै। ओकरा बाप बाप भी नौकरी कैले है एकर जैसे पीत हमरा लग अभी कहूँ बोला काम तऽ। कतऽ गेलै गे मौगी? कतऽ गेलै? अबे। कतऽ गेलै मौगी? आउ। कतऽ लग गेल छलियै ओकरा? कतऽ गेल छली लऽ कऽ? डिरियाइ छल, हमर टोपी छेने छल। मगर मतार के ख्याल रख रही कि नहीं ओकरा, हमरा बेटा कतऽ है? केकरा? भौजी के? भौजी छियै आब देखू कथी कथी करबै। कहै छी? अगे बौआ के ख्याल नहि रखै छी मौगी। हम ख्याल केना नहि रखबै? ओ बात छोड़ू, बात ओकरा छोड़। घुमा दी। नौकरी वाला बात जे होय है, मुखिया काका के हम पुछलियै, मुखिया काका के हम जाके एहि गाँव के सबसे बड़का आदमी तऽ पूरा ओ नौकरी सब नहि नौकरी बुझै करना छथिन, नहीं। ओ सब नहि पढ़ल लिखल छथिन, ताहि दुआरे एते बात बाजै छथिन। एगो हमर भैया छै। नहि छै पढ़ल लिखल काम, अपने मने ओ मुखिया बनि गेल सुनू, छै। एगो भैया हमर छै से बड्ड पढ़ल लिखल छथिन आ ओ बुझको छथिन, बुझलियै कि नहि? हुनका से बात करबै तऽ ओ जरूरे कहथिन कि पुतोहु के नौकरी करऽ। कौन भैया हो तोहर? आ, एगो काका छथिन, उहे भैया हमर हेथिन। कतऽ है कह, हम अपने पूछ कऽ उ कहलखुन नहीं ने हाँ। तऽ नहीं होतै। तऽ वहाँ गेल छथिन, खेतेमे कतहु गेल हेथिन। बाप बेसी देने हो दहेज, खाली रहै छै पलंगड़ी पर बैठल सुतल रहै छै। कहला बेसी नहि, अथी जब विवाह करै छी। करे के नौकरिए के सपना में भरि दिन भरि राति डूबल। भरि दिन नौकरिए के नौकरी। हम कमाइते कमाइते हमर बाप सब चीज देने है, बुझली कि नहीं? कथी देने हो बाप? बाप सब चीज भरपूर देने है, चाउर दाल, यानी कि नहीं खाना एगो बनबे नहीं मोटरसाइकिल कथी करे, पलंगड़ी पर रहै भरि ठीक दिन है, ठीक ठीक। सुतल एगो के सुतल मोटरसाइकिल रहै। देबो सकलक नहीं, बाकी तो सब चीज देले है ना। एकरा जे पढ़ के लेलक तऽ नौकरिए नौकरी भऽ बच्चा गेलै। के ध्यान रखी। सब चीज करनाइ जरूर छै बौआ, घर में किछो नहीं छौ। भैया तऽ हरदम घूमते रहे, कोनो काम नहीं धाम। आइ केना के पढ़ा लेलकै बेटी धन के, कहत केना? ठीक ले, हम जाइ छी तोरा भैया से पूछऽ, देख छु कथी करी। हाँ, जाओ आ पूछ के भनसा उनसा आओ। कऽ दहे। हाँ, पूछ के आओ, तखन बाद हम खाना बने। हाँ, ठीक है। समझा दे मौगी के ले मैं भनसा टोपी करऽ डाल ला। हम जाइ छी। ठीक है। आउ। ठीक है ला। या ना। जा भैया, कतऽ जाइ छौ तो? ए, हमरा हमरा तऽ actually पढ़ाबै छलै रे स्कूल। पढ़ाबऽ जाइ छौ? बेर भऽ गेलै, देखी कते टाइम। ओ भैया, की हमरा बात? बड़ केना? बड़का समस्या भऽ गेल भैया। कोन समय तोरा भगलू रे? देखो ने, रामपुर बारी कहीं हम नौकरी करब, हमरा गाँव में के नौकरी में कहीं लड़की। तोरे परिवार? हाँ। अच्छा, बढ़िया। ओ पढ़ल लिखल बहे रे 12 हाँ। क्लास हाँ। पढ़ल? 12 में फर्स्ट डिवीजन से पास। अरे तो मूर्ख छै, पढ़ल लिखल नौकरी करते तऽ बढ़िया बात है नौकरी करना। लेकिन हमरा गाँव में समाज में नहीं ना चले हमरा लेकिन गाँव कोन में। समाज के बात कर छै? एक बार ओकर कोनो हाँ। समाज समाज नहि। राजेश के घर वाले रह के पंचायत में ओकरा बैठा देलकै, ओकरा कहलकै गाँव के ना कटेबै। अखनी देखै छियै मुड़ी झुका के चली कि नहि कह? से तऽ चले है। तऽ कोन बात करी ना? पढ़ल लिखल हो, नौकरी करही तऽ बढ़िया बात है, नौकरी करत तऽ बढ़िया बात है रे। रे बिहान में तोरो बाल बच्चा जे होतौ गहिना तऽ सोच अगाड़ी भगतौ। बेटी सब अपना अधिकार बहुते सब बहुते दौड़ के अधिकार नेपाल के संविधान में लिखा गेलै सब चीज। बुझलियै कि नहि? आ तो कोन परम्परामे लागल छै? रूढ़ी बाटी परम्परामे हैं? पढ़ल लिखल है, नौकरी करता है, तऽ हम अपन खेती बाड़ी कऽ के दूढ़ा होय और हमरा कथी नौकरियो करी तऽ दूढ़ा होय। ओ तऽ हमरा गाँव के है मुखिया से कहै छलै मतलब सही। ए ठकरा मुखिया के बात करै छै। हाँ। भेट ओकरे ओकरे ला तू गेले का? उ तऽ एहन ठकर मुखिया है ने। हमरा तऽ गाँव बोले गाँव के बड़ कई आदमी के भिंगा देलकी उ। हमरा गाँव में बड़ इज्जत है ओकरा भैया। ए इज्जत के खाक ने गेली इज्जत, ओहन इज्जत उ ठक ठक उ लोग के पछाड़ी पछाड़ी पड़ती चलता है। जखन चुनाव के टाइम में है तो मोटिवेट करी आदमी सबके कि हमरा हमरा नेता में दहो वोट फला चिना, ओइ ठकरा नेता के बात नहीं कर। और एक ठकरा वाला काम मात्र करी उ नेता। अही द्वारा हमर गाँव नहीं आगा बढ़ी है। पागल छे रे गांव कथी गांव के ना देश नहीं आगा बढ़ रहल है। इहे सब के कारण से अहाँ तोरा जैसे देश आगाड़ी नहीं बढ़ रहल है। अखनी महिला के कोन दे कहै छै पढ़ल लिखल है नौकरी करी तऽ बढ़िया बात है ने। अखनी आइ उ नौकरी करी बहन तोरो बाल बच्चा तो ओकरो सोच बढ़ते, ए मम्मी नौकरी करी, पापा खेती बाड़ी रहे, लेकिन मम्मी नौकरी करे तऽ हमहूँ नौकरी करब पढ़ल लिखल। ठीके कहै सोच छै अगाड़ी भैया। बढ़ा, सोच वही मुखिया सबके बात में नहीं रह, बुझले कि नहीं? जाइ छी रामपुर वाली के हम कह ठीके बात अहाँ कहै छियै। आ एना घरो का बढ़ती बालो बच्चा के देखियौ दुनू के कमाई घरे आगाँ नहीं बढ़ता है। आइ तोहर परिवार जो तू काम कर बिहान में लोग के जन चेतना हो काम करी पैसा कमाए है, हमहूँ पढ़ाबू लिखाबै छी बेटी के बिहान में ब्याह होत ओहो नौकरी करत तऽ सर समाज में इज्जत बढ़तै, ओना तऽ देश उन्नति होतै। घर बूंदे बूंद से तालाब भरी ने, अरे तो ठीके एक कहै आदमी छै निक भैया। रहबे तऽ दूसरा आदमी निक सोचते ने, बुझली कि नहीं? आँखि तो हमर खोलि देलक भैया। हाँ बस एते पर ध्यान रह, लोग के बात में नहीं रह, ओकरा आराम से नौकरी करता है बस भऽ गेलै। ले हमरा लेट भऽ गेलौ, हमरा जाइ के ले ले जो जो निमन। माय हम भैया से बात केलहुँ तऽ कहलकै बड़ बढ़िया बात बोललहुँ करऽ दही नौकरी। तऽ ठीके बात है ने, बढ़िया बात कहल कि तऽ करऽ दही। कतऽ गेलू रामपुर आ कोन भैया छलौ? कोन भैया? राज भैया छलै राज। ए उ उ तऽ अहाँ कोन दिन स्कूल ने पढ़बै छलै। हाँ पढ़ली। हाँ बढ़िया आदमी है। किड्डी किड्डी कन्वेंट कथी ए है। किडी कन्वेंट इंग्लिश बड़ी। हाँ वही वही में पढ़ली। भौजी हमरा जाइ जाइ गुलाब ओकरा कहि दै छै गुलाब एने आउ ने कनिका। बढ़िया बात है। की कहै छी कहो, फेर उएह दिमाग वाला बात हमरा नहि सुनायब। नहीं कहलियै भैया से गेल छलियै बात करऽ, भैया कहलकै से मतलब नौकरी करऽ दही। नौकरी करबै? हाँ तब तऽ करबै। ठीक छै। आ भऽ गेलै कि ना? कहिया से जेबै? कहिया से है कहने का हवा आब। हम तऽ परसू से जेबै। तो ठीक है परसों से जाए। ठीक छै। आ जे होती से हम देख लेबै। गाँव समाज कुछ बात नहीं तऽ भाई तो हमरा से है। हाँ हाँ ठीक छै। तऽ मायके की विचार छै? ठीके छै करू ने। अच्छा, ठीक है, ठीक ठीक है। हेतै माय। नमस्कार श्रोता लोग के अपने सब देखलियै ई नाटक में अपने सबके बीच में देखने छलियै एकटा मध्यम वर्ग के परिवार छलै हँ। ओहि परिवार एकटा पढ़ल लिखल शादी भेल कनिया आयल छलै हँ। ओ चाहै छलै कि हम नौकरी करी, मुदा ओकरा घर परिवार के आदमी सब कहै छलै नहि ई सब गलत चीज है, नौकरी उकरी नहीं करती कहि कऽ। मुखियो लग गेलै, मुखियो एहन मुखिया छलै ठकरा मुखिया जे ओकरा भड़का उड़का कऽ कहै छलै नौकरी तोकरी नहीं करतै, ओना नौकरी तोकरी करतै तऽ हाथ पान काटि देबो। ई लेकिन कतऽ के नियम छै? ई कतहु के नियम नहि छै। ई नियम बनेने के है, हमही अहाँ बनेने छी ने, ई नियम टूटि सकै है। हमरा अहाँके अखनी संविधान में लिखा गेल छै कि जते अधिकार पुरुष के है ओते महिला के है, तऽ किएक नहि नौकरी कऽ सकैए, नौकरी महिला से कऽ सकैए। तऽ अपना सबके जाउ अगर ई बात नीक लगे तऽ हमरा अहाँके चैनलके सब्सक्राइब करब, ललका बटन दबा कऽ लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै। नमस्ते। साथ में बेल आइकन के दबा देबै। हाँ तो देखा नहीं सीरीज हमको कॉमेडी। कॉमेडी।